सूर्या बड़ नीक चौराहा पर बैठ कऽ खाइ छै। ये कलकतिया वाली काकी, बैठू न। तो खाइ छै, हम कैला बैठू के? ये मगर मानऽ पड़त, यहाँ बेटा के जे बियाह कैलिय, बाप रे, बड़े नीक कनिया। केना ने रहतै? ठोकि बजा कऽ बेटा के बियाह कैने छी। कोई गोरा मर्दबा है तऽ देखाबा हमरा पुतोहु एहन कनिया के आनि कऽ। ये यहाँ बेटा के जते धूमधाम से बियाह कैलिय, गांव में कोई नहीं कर सकतै। ई काकी, एकटा बात कहू तऽ? हाँ। आ ये गितहार सबके जे साड़ी बटलियै, कते में पड़ि गेलियै? गई दैया, कते में पड़ि गेल ढौआ के तऽ बाते छोड़। 60 खर साड़ी हम बटली। के है बाप के बेटा गाँव ने ककरा सबके बेटा बेटी के बियाह होइ है, केकरो कोई नहीं दी। लेकिन ई सब एगो लिखा गेली, आब जे है से आब हम देली, आब सब हमरो देतै। जमा हमरा 7 लाख रुपया अपना बेटा के बियाह में लागल। 7 लाख? 7 लाख लागल। दहेज नहीं लेने छलियै या ताहि पर। हाँ। ये मगर मानऽ पड़त, बाप रे, जतऽ जाइ छियै ततऽ यही के नाम चर्चा चलै है। केना ने चलतै? आँय, अखनी हम नियम लगेलियै, आब जे कोइ नहि देतै तकरा पेटी रोटी कऽ कऽ गरिएबै। हमरा बेटामे साड़ी पेन्हता, हमरा नहि देत, से बात कर। ला, जाइ छी। हाँ, जाओ। जा, केकरा से बतिया छ? माय से बात करै छी। माय से बात करै छै? हाँ, करै। लाबऽ ने, कनिका बात कर ने। समधेने, नमस्कार। अखन अहाँ जाउ ने, पर्सनल बात करै छी, बादमे बात करा देब। बाद ने, जल्दी से बात कर। अखनी टोला पड़ोसा के हुलकी मारते तऽ देख लेत, मुँह कान झाँपि कऽ। हाँ, माय छलियै, चलि आयल। कोनो बात नहि। अपन हाथ। अरे, कनिया के देखै छी? की भेल कनिया के? सरधो से नहि कहै छी, कनिया जखनी तखनी रहियो मोबाइल में लागल। हाँ, ओते कतौ बात केलकै या केकरा से ओते बात करै है? ओ अपना माय से रही बात करैत। तऽ माइए भेलै या नया नया कनिया आयल है, तऽ कमती में गार्जियन सब बतियाए चाही कि बेटी के भौ दिन रात बतियेतै? देखिए, नया नया है वो, ओकरा मन नहीं लगी, बुझले ना? अपन बात करी, मन भल भी। हमरा कुछ शंका बुझाइ, राति दिन राति दिन। हम एक दिन मारि बैठबो कनिया के, नहीं तऽ समझा दियै। ये माय, तू बात नहीं बुझे। वो एक नंबर के मूर्ख चपाट है आ काम करे में भूत है। ओकरा से खूब काम करबा ना। से तऽ ओकर माय कहने रहै जे बड़ काम करऽ में भूत है, बड़ काजुल है। आ तू जे लव ओकरा शंका करी छी जे कतौ से बात करी है, ये उ सब दिन छली चोरी में गाय भैंसी चरबैत है, तो वो लव सबके बारे में केना होतै पता? अच्छा, ठीक है, बुझि गेलियै। वएह बात के डर छल। ठीक है, दिमाग में एउटा कीड़ा रही पैसल तोरा। अनसा, अनसा। हाँ, कथी कहै छियै? खाना खैली कि नहीं? ओ बात छोड़ू ने, माय हमरा दिया कथी कहै छलै? नहीं कुछो कहै छलै। अहाँके डाँटी उटी छल? नहीं, ओहिना थी। माय डटतै? ओ अहाँ दिया अहाँके बहुते मानी हम। साँचे? खाना बनौली ना? जैसे हम खा ली अपने से। कहते या कते रौदा छलै। माय। हाँ। कहलियो जे हमरा घर में बैसल बैसल नहीं नीक लगे। नया धया कनिया छ, तब कतऽ जेबा? नहि नीक लगै है तऽ कथी हम डांस करबा लऽ जइयै? नहीं माय, से बात नहीं के हम सब दिन से काम धाम कइने छी ना। से हमरा बैसल बैसल नहीं नीक लगे, हमरा बाध बन भेजू ना घास उस काटे ले। देखियौ, नया कनिया छी, केना हम बात बन? हमरा सबके गाँवमे ओ नियम नहि है। लोक कथी कहतै जे नया कनियाके पठेलकै यऽ, बुझलियै? ताहि दुआरे यहाँ घरेमे रहू, हम छी ने अखनी करऽ वाला। कते दिन तू रहू? कते सोची छे ये, जाय दे ने, काम काज करे वाला आदमी त। अच्छा, ठीक है। काम काज कथी हो? घरमे दूगो भैंसी है, पठबिए घास ला, चलि जेतै अपने दूगो खेतमे। बकरियो कीन के आनि दै छी हम। बुझली ना? ठीक है, ठीक है, घोर तानि कऽ जइहा। होते। जा, खुरपी है ओहि टाट ने। हाँ, आ ओते छिटा होते, जा, लऽ जा। होते, हम जाइ छी। देखियो, पुतो काम करला मानी नहीं रही, आ जब कहियो अपने काम करब त तू रोकी छी की? अरे, हमरा नहि छला बुझन तऽ कनिया बहुरिया जकाँ बुझै छलियै हम। की जान गेलै काम करऽ मे भूत होते। आब जते धूसल है, अपन धुसि कऽ मोटा गोछ गोछ कऽ बोझ लौते, हम अपन बैठल रहब। ई तो अठीबा के कनिया लगी है। बियाह के एको महीना नहीं भेलै, कलकतिया वाली काकी केना भेजी एकरा बाध बन? मन भसियाइया दा हे हे हे। आये काकी। हाँ। यहाँ के जते के बार काम हब। कथी भेल? कते यहाँ कमौआ छी, बेटा के बियाह के एको महीना नहीं भेला, पुतहु के बाध बन भेजै छी। ये बड़े अक्का चक्का वाली छियै, जेहने ये अपने तेहने दोसरो के बुझै छियै। बेसी नहि बाज। पुतहुआ लोक के कैला होइ है सुख के लागी। हमर पुतौआ कमौआ है तै पर जे है से काम करऽ गेली यहाँ के कुछो या भाग जो या अपन देख ना केहन छै हमरा पुतौआ पर कहैया जेतै नहि आब ओकर घर भेलै दुआर भेलै काम नहि करतै तऽ खेतै कथी। हँ, कतऽ छी अहाँ? हम आबि गेल छी उहे ठाउँ पर जेहन कहने छली ने तेहने आबि गेल छी। आउ ने जल्दी अहूँ। हँ, हम रुकल छी, आउ अहाँ। हँ, जल्दी आयब। ए कथी करै छी रौ? नहि कतहु करै छी, एगो साथीके बजेने छी ने ताहि दुआरे बैठल छी। कोन साथी के रौ? ओकर नया नया बियाह भेल है ने, तोरे गाँवमे एगो साथी है हमर, से आबै वाला है। हमरा गाँव में तोर साथी कोन हो रौ? हँ। केहू कह ना। ककरो तऽ कहबी तऽ नहि। नहीं कह रे सा रे, संगे संगे पढ़ी छले आय, तू ओहि गाँव से हम एहि गाँव से। हाँ। एते बढ़िया पार्टनर छले है, अभी तक कहबो नहीं करै छै कुछो। नहि, ओकर देखी अभी ओकर नया नया बियाह भेल है घरमे। लड़की है रौ? हँ, लड़की है तऽ एहे ओ अबै भेटे ला ताहि दुआरे बैठल छी। ए, सार एंजॉय कर, एंजॉय कर ले, हमर टाइम न हो की नहीं तो हमहूँ भेटती ओकरा से। ए होते ले दोसर दिन भेटा देबो। ले फोन सोन करते रहिए की? होते। सार तू साफ साफ बिसरे गेले। कहाँ बिसरि गेली? ले बाय बाय। कहाँ एली हो अभी तक ला? कहाँ कथी देखाय है? कहने चली अंडे माछी ए ओतै बैस। कते टाइम लगा देलकै? याई साइड में चलू ना। है ये चलू। हाँ, ये ढकिया एना केना ओढ़ा देलियै? अहाँ नहि बुझै छी, एना के ढकिया रखबी ना। हाँ। तनी केओ चिन्ती देखबो करती तऽ। एकटा बात कहू तऽ? कहू ना। पहिले अहाँ कते भेटै छलियै आ जहिया से शादी भेल ते से एको बारी भेटै छियै? तो शादी भऽ गेली न, आ सब दिन तऽ फोन करिते रहै छी। तऽ फोन के बात छोड़ू ने, हमरो मन करे भेटे ला ने, अहाँके मन नहि करैया? मन तऽ बहुते करैत रही भेटेला, आब अहाँ ओते दूर से फेरू एबै। देखू, अबै के अहाँ चिंता नहि करू, हम केनाहितो के तऽ चलिए अयबै ने। कते कते बहाना बना कऽ हम एली अपना माय लए, से अहाँके बुझल है? तऽ ओ बात सब छोड़ू, कैला ओते टेंशन करै छी, हम छी ने। अहाँ तऽ छिते छी हमर बंटू राजा। हे हटाओ ना, कोई नहीं है बात में अभी। नहीं है? नहीं, ये हटाओ ना, अभी झूठे के ओढ़ने छियै। बियाह होइते मतलब गोरा गेलियै की बात? बाबा, ई तऽ अठीबा के बहू है, रुकाइ जाइ छी कलकतिया लिख कहै ला तब समझ। अहाँ आब टेंशन नहि लू, अहाँ से हम सब दिना भेटब। कैला? हम मायके कहि देने छियै, हम नीक काम करै छी तऽ नहि नीक लगे, सब दिन हम बात बनिएबै, अहाँ से भेटबै हम अपना राजा से। अहूँ चिंता नहीं करू, जब भी भेटे के मन हत ने तभी एक बार फोन करब, हम दौड़ले चलि आयब। केहन बात करै छै छड़ा, देख ले हमरा पुतहु पर आगि उठबै छै, काटि कऽ राखि देबू। गई, हम झूठ नहीं बजै छी। आ यदि हमर पुतहुआ नहीं रहतौ तऽ केना मुर्गी के डेंग उखाड़ै है तेना छटबौ आ बुटिएबौ, से कहि दै छी। देखलियो। हाँ। काकी, अपना आँखि से देखलियो। गई माय गई। चुपे चापे रह, यदि सत्य बात है तऽ हमरा छड़ा के फोन कर। अच्छा रुकै, फोन कर। ककरा संग छलै? कतेटा के आदमी छलै? गई दैया गई, उ डेढ़वा छौड़ा छलै गई। है डेढ़वा सब ओते चिकर हमर बेटा कोनो खराब है? हेलो आठी भैया, आ कनि एनिया बता, हम आ काकी छियै जरे जरे। कत ठाउँ के नाम गई कहि। माय गई, हौ बाद में, बाद में ई चौरी वाला बाद में अपना सबके। हाँ बाबा। सही बात, अखनी जे ओकरा कहती तोहर कनिया के देखलियो तऽ तोरा चीर दितियो। चल। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। आ पहली बार देखलियै? नहीं, गीत गौलियै। गवा जाइ ना। हाँ, की करू, टाइम पासे नहि होइत रहै जल्दी, ताहि दुआरे गीत गाबि लै हमरा छियै। तऽ अहाँ बिना नीके नहि लगैत। हमरो नहि नीक लागे आ बिना। I love you. I love you too हमर। I love you three. है मुँह केना झपै छै? मुँह घार ले, मुँह घार। उठ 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 उठ। उठ, आब तोरा कथी के लाज हो गए निर्लज्जिया? अहिला तो बड़ कमौआ छै, मतलब यही पर कहै छलौआ जे बड़ कम काज करै छै। सुनू ना, वो हमर भाई। भाई है? हाँ हाँ हाँ, हमर दीदी। साजन के आंखों में प्यार, भाई बहन में यह प्यार है। नहीं। रिश्ता तो बिगाड़े छै रे, भाई बहन के यह प्यार है। आँय? बोल ना, बोल ना। आँय? कथी है? एनिया एनिया एनिया। कथी है निर्लज्जिया, लाज नहीं भेला? आ भाई हो तऽ I love you two आ थ्री करै छै। आँय? भाइयो बहिन में ना चले हो तोरा गए बाजना धोछरिया तो बाजना बाजना यही लागे कमौआ खटौआ छै तो आय कथी my मोय मोय तोहर हम ने छिया बाप के फोन कर जे केहन कुकर्मी बेटी के हमरा बेटा के साथ लगैला लाजो शरम नहीं एको रत्ती लगबे कनिया छै तो ए ए कथि भेलै कथि भेलै लमर जमाई के गानी वाला ओकरा तोर बा हो पहिले बोल न कथि भेलै बोल कथी तोहर कनिया बड़का जुल हौ आ ये बन छोटकिनवा बनहुटका संगे प्यार करे छलौआ आय सर पीपी तू ई तऽ हमर दोस्त है दोस्त हौ। हमरा जोर पढ़ै छलियै वएह- देखिए रोक ना भाई अरे सार हाँ। ये तोर नहीं कमाल हौ तो ओकरा से बात करबे तऽ हम मारबो रे दुनू कौआ छानि कर ई के ह ई ई के घर वाली सार तोहर घर वाली दोस्त घर में टाका डाल ले सार कते बढ़िया हम रुक गेल रही तभी ता तहरा थोड़ा ही पता तोहर घर वाली हो स्कूल में पढ़े छल तहिया से हम दुनू के लव करे छलिए आ बाद में अबै छलिए भेटै ले हाँ, कथी छलही आ कहत जे गमार है एकरा लोभ नहीं जाने है तोही बोले छै लोभ नहीं जाने है लोभ नहीं जाने है स स चूहा खा के बिल्ली चली हज को ओकरा जरे रंग रलिया मना कर फसेल को गानी वाला जो हरामी ये करम कइले तो ये करम कइले एकरा तोरा नहीं बुटिया में पहिले चुप ना करहा पा ओकरा लाद बुट्टी बुट्टी कका घर ने काट क एकरा घरे पार्सल करबे ए निर्लजिया के कथी करबै एकरा हैं? एकरा कथी करबै लाना कुछो लाना सारे दुनू काट के हम काट दै छियै पित्त लहरे हो कमौआ हो घर में बान्हि के रखबै उठ के उठ हरामी पे तते विश्वास कैली हम आ इस सब विश्वास तोड़ देलक हमर सार जो चल चल सार तोरा घर में काटी काट देबै। ढकिया छिटा हम दै छी चल चल ओकरा ओहिना लदने ल चल आ ओकरा दू खंड के कटबै आ बुट्टी बना के एकरा हम नहि बेच देली तऽ फेर की भाई गई बदिया हाय कैला ठिठियाइ छै देखी, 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 देखी। रे गानी वाला रे तोरा दुनू के चक्कर छलौ आ बियाह करबे तऽ तोहर घरवाली ओकरा संगे लव नहीं, माय करतै गुद्दी। तो छोड़ ले कैला गुदगुदी लगै छ गुदगुदी। गुदगुदी तोरा हाँ ओ लगबे तऽ छोड़ देलिया तोरे बुटिएबे दुनू के बुटिएबो चल